आबै छलै कि बुढ़वा बुते कुछ होबे नहि करतै, होबे नहि करतै। ये देखलिए नहि, भोरे के बना के देबै, भोरे बना लेलकै, बुढ़वा बना लेलकै। तऽ बना लेलक तऽ जाउ खा लो भोरे, ठीक आ छै। अहाँ एखन बर्तने मे हँ, हुनका तऽ अपने नीक लागै छनि, अपने लारो चारो। हमरा नीक लगै छै ने? हमरा नीक। अहाँ तऽ सोचै छलियै कि नहि बना के देबै तऽ दबाइ चले तऽ बुढ़वा दबाइ मरि दियौ जेतै। चलै छै तऽ अखन ने हाथ हाथ पैर छनि तऽ बना कऽ खा लेथिन। हँ, ककरो एहन होइ छै आ कि जखन ससुर हाथ के पैर भी करतै। गिरतनि तखन की करथिन? तखन की करथिन से कहू देख ने। लेबै, देख लेबै, ऊपर वाला देखे ने। हँ, ये तऽ ऊपर जेना वाला करै सबके छियै देखै बुढ़वा छियै। के ओनाहिते करत अहूँके बेटा। तऽ गाय ओनाहिते करत गीत के पुतोहु। सराफे गाय नहि मरै छै। हँ। बुझलत ने? हँ हँ। गीत के सराफे गाय नहि मरै चढ़ा छै। बढ़ा देलियै छौड़ा बेटा के। हँ, नहि हम फोन चढ़ा से बतियेतै तऽ की बढ़ेलियै? भऽ गेलै? हम अकेले चढ़ा बुढ़बा जीतै, बढ़ेलियै? अकेले। हिनका जकाँ नहि ने जे बाहर जा जा कऽ तखन बेटाके कान भरब। भने नहि करै हम छियै, नहि करतै मनसा बात जे हम नहि हेलो मनसा हेलो के करके बतियेतै। बतियाइत रहै छियै। हँ, के बतियेतै? के हमरा मोबाइलो बतियै है, छै? मोबाइलो हँ? है। दोसर दोसर पहिले- फोन से बात करै छथिन। झूठ नहि बाजू। हम झूठ नहि बाजू, ऊपर वाला देखे है। ऊपर वाला सबके देखै छै, ठीक छै ने? दोसर हिनका के मुँह मोबाइल पर न लकवा एकर भऽ लेतनि। मतलब है अहाँ ठीक छै ने? बतियाइ छी। हँ तऽ बतियाब नहि तऽ? बतियाइ हमर छी घर वाला दोसरो के मोबाइल सँ। हँ? हमर घर वाला बता, छै तऽ बता। बतियाब ने ओय। करू अपन काम। बर्तन करू। सब तऽ लऽ आनिते, खरीद कऽ किया हमर बर्तन लऽ कऽ आ खाना बनबै रौआ छी? हमर घर के बर्तन हमर किया? हँ, अच्छा, किनकर छियै? कि खरीद कऽ आनने छलखिन ने? खरीदे खरीद कऽ आनने छलखिन। खरीदे के आनल है। कहने छै लाजो ने ये बीजो बेटा खखार हमर बियाह के छलखिन। लिए। हाँ, तऽ ककर होतै सब? लाजो ने बीजो खखार आ सुनत जे हमर बेटा के हमरा बाप के एना एना केलकै हँ, कहू के तऽ छोड़त। तऽ की कऽ लेतै हिनकर बेटा? की कऽ कहू के लेतै? नहि छोड़त। हँ? हम तऽ बजा बर्दाश्त लौथ कऽ के ने। अपन जेना तेना करब। बजा लौथ। बजा एनाहिते करैत रहू, आयत ठीक ने छै तऽ ने? एहन मारि हँ, मारत ने, बजा सब लौथ, पता चलत। बजा लौथ, एनाहिते करैत रहू, हाथ पर झटकाबैत रहू बुढ़ारीमे। छै ने? करनी अहाँके करनी से हिनकर ककरा करनी तऽ शौक बड़ है? नीक छनि, हिनकर ककरा शौक करनी है? तऽ बड़ नीक छनि। तें फेर दुआरे कहै छी करनी अपन अपने काम देखै करू छथि। आ बुढ़वा से भीड़ अपने काम जे करै बुढ़वा के हाथ गोर झरका के बनबे के छलै, भात बनेलियै हन, हँ। सब्जी चढ़ गया, घुरि पराठा मारि के घुरि लीहे जत ने। खाबे। हम दै नहि छलियनि, शौक लगे। पेट तऽ भरै शौक नहि लगे। छलनि। देखै नहि छी, लेट से उठलियै, रखल बर्तन आब तऽ आगि लऽ कऽ ढारि बर्तने मे देबनि। जे छी। ठीक छै ने, आगि लऽ कऽ ढारि देबनि। फेर हम गाड़ी आब आगि लऽ कऽ दै, हम ढारि गाड़ी दै अहाँके जे देबनि। गाड़ी दै छी। फेर मुँह सम्हारि कऽ हमरा संग बाजत नहि, ठीक छै ने? हम मुँह तऽ सम्हारि चाहै कऽ छी बाजत। ऊपर वाला से कि अहाँके मारि हँ, आ हिनका जिया हम मजा ऊपर वाला हिनका जिया रखना। हँ। ए अपना बेटा के दूसरा बियाह कर। हँ, दोसरा कॉल के कऽ 10 देबै। गो बियाह, 10 गो। इहो इहो कॉलेज मे किया नहि कॉलेज छै? किया नहि कॉलेज छै जे बुढ़ारी मे हाथ पैर झटकाबै छै? शरम नहि नहि झटकाबै। शरम नहि। हँ, हिनका होइ छनि शरम? हिनका शरम होइ छनि? हमरा हमरा शरम हैत? शरम हमरा की होत? जरि जायत अहाँके चक्कर, हम सब्जियो जरत। भने इहो जरि जेती, इहो जरि जेती। हे पाछी हमरा जरे ज्यादा भीड़ू नहि। आ बेसी खाइ देलहुँ हँ, ठीक छै ने? मुँह एतऽ ज्यादा हमरा संग जुबान नहि लड़ाबू। खेनाइ बनबै छी तऽ अपन खेनाइ बना लिअ आ एतऽ चलि जाउ अपन टोकै दलान गेलियै पर। हन हम। दलान पर हम चलि टोकै- जाउ, ठीक छै ने? जा, दलान पर जा, बाप के घर है। हँ, घरमे रहब, घरमे रहब। हँ, दलान पर कहिया के नाम दूगो लोक चलली। कखन दूगो लोक कहिया? कहियो कहियो। हँ, ई बुढ़ौरा थूक दे। झगड़ा करैया। अहे के थूक दे। हँ, ककरा थूक देतै ने जे से तऽ बूढ़- कायम देखतै। बूढ़ ससुर के ठीक छै ने? भिन केने छियै। बूढ़ एहन अल्लाह ससुर कऽ देलकै। जेकर ससुर एहन रहतै तऽ ससुर के आगि लऽ कऽ ढारि देतै। हँ, आगि लगे आ अहाँके आरती उतारब। हँ तऽ तहन आरती की उतारब। तहन की? ये संजोग से बुझियौ ई मिश्री लाल समाज में ककरो कहलकै हन नहि। मिश्री इज्जत लाल प्रतिष्ठा के मिश्री बारे। लाल केहन छै ने से एठमका लोको बुझै से छै। तऽ लोक जाने। एठमका लोक जानै अहाँ के बारे में लोक जाने है कि मिश्री केहन लाल तऽ बड़ छियै, नीक छै, हम तऽ बड़ केहन छियै। नट्टी छियै, बड़ नट्टी आबै छियै। दियौ हमरा बेटा के। हमर हँ। बेटा एतै सब खिस्सा कहत। बजा लिअ ने बेटा के, बजा ये लिअ बेटा के। फोन हँ? फोन नहि आ बतियाब आ 10 दिन गाड़ी दुइये देब। दिन में तऽ एहन छोड़ि देने मच्छर छियै। छुटि गेल। हँ, दुइये दिन दुइये देखै दिन छी में मजा कि खेनाइ ठाठ कनि लेट भेलै। मजा ठाठ आ से जखन खाइ छी। जखन खाइ दै छली हँ तखन केहन नीक वएह लागै छलै। वएह 12 बजे एगो रोटी दै छली। हँ, तें एतनी ने, तऽ भात। आब ओहो नहि देब, नहि देब ओहो, ठीक छै शौखो ने? नहीं है हमरा। कहलहुँ शौखो नहीं है तऽ अहाँके जखन भात आ पैर रोटी तखन के। चलाउ आ जखन फुनही गिरत हँ। तखन के देखत? तखन के देखत अहाँके? देख लेतै। हँ? देख लेतै। हँ, ठीक छै, सबके देख बुढ़वा लेतै। भी टना टन। देख लेतै सब कुछ दिन नहि टना होइवला। टने नहि रहै छै लोक। कौआ शरापे ठीक छै बेल ने? नहि। हँ, तऽ गाय गाय नहि मरै छै गीत के शराब। हँ हँ। बुझलियै? हँ, से तऽ देखबे करबै। देखबे देखबै। करतै कि ई की देखथिन? हम की अनहर भऽ जेबै? हमर आँखि फुटि जेतै? हमहूँ बनबै जाउ, देखबै हमरा ने। चुपचाप खाना के हमर आँखि फुटि जेतै। हमरा खाना बनबै जाउ कि नहि? खाओ ने हिनका खाना तऽ बकवास साँप मरे केने पारा मरे, हमरा कोन मतलब यऽ? खाउ खूब कहू। अहाँके खाना मे किया नहि पारा मरत? हिनका खेनाइ मे पारा मरे। हमरा खाना मे पारा मरत। मनसा हमरा सऽ जा कऽ बैसल यऽ। ओनाहिते चनचन बुढ़वा तऽ बना लेली। एतऽ घर मे छोड़ने यऽ बुढ़वा मनसा के ई बुढ़ौरा हमरा। फेर कहै छी, की करियै? जवान आगि लगेने सम्हारू। यऽ घरमे। मुँह ई सम्हारू, ठीक छै ने? अहाँ से मुँह सम्हारू, मुँह देखै बहुत छौ? मुँह सम्हारलू, आब नहि सम्हारब। बेजा बात भऽ आ जाय। बेटा के बजाओ आ करू फैसला। इएह कारण हँ, तऽ बुढ़वा भिन भए। बेटा के बजाओ आ फैसला करू। बजाउ बजाउ फोन। ई सब की युग में भूत हमरा झिमकी जरबै छथि आ हमरा तऽ नहि है। काका। हाँ बौआ। की सुनऽ में आबि रहल है? हैं? की सुने जे सुनलियै ठीके सुनलियै बुझलियै। बता बता, पुतहु के साथ में कहूँ भिन्न भेलै केओ हौ? हैं? एकटा बेटा छै हाँ। तोहर, हैं? हँ बौआ, तऽ इएह हमरा पुतोहके कहियौ जे हमरा कहै छै ई बात। हौ, पुतहु के कहबै हम, ठीक छै कहबै, हैं? इएह बुढ़ापा में नीक लगै छ, हैं? ककरा बुढ़ापामे नीक लगै बौआ? हम तऽ बुझही घुटि घुटि के जी रहल छी, जेना तेना हाथ गोर छड़काबै छी आ बनाबै छी, जहन खाइ पुतहु छी। बना कऽ दै छला तऽ खाना केला नहि खाइ छला, हैं? बना के दै छलै, तोरा आरके की पता? 12 बजे तऽ उठबे करै छलै, 12 बजे उठै छल, एगो रोटी दै छल। आब जहियासँ हम अपने बनबै छी कनि बेटा से बात करहक ना, बेटा से बात करहक, बेटा की हँ बोलै छै? अरे हमर पुतहु बात करैत है, कोनो हमरा मोबाइल है? ककरो कहै छी बातो करा दे तऽ कहै हमरा नम्बरे नहि है, हमरा नम्बर तऽ याद नहि रहै है। ए भौजी, सुनै छियै? बताउ। बता। की कहै सर छी? समाज हाँ? ना देबै। की कहै छी? जे होइ से ठीके होइ बौआ। की कहै छी अहाँ सब से कहू ने। ए भौजी, एकटा बात बताबू तऽ, ई जे कऽ रहल जे छियै से नीक लागैया? अहाँ से हमरा कहै छै 4 बेर पहिले बुढ़बा के थूक। अहाँके किया नहि आ थूक एक बात कहू, 4 बेर अहाँके किया नहि थूक देत? अहाँ सब एक बात कहू, लोक साउस रहै छै पुतहु संगे भिन्न होइ छै आ ससुर के ई किरदानी छियै? बताउ। हाँ? तऽ ससुर पुतोह के के ई ई किरदानी किरदानी छियै? है, पुतोह कथी के लेल ई भऽ गेलै? किरदानी। कथी बात लेल लेल 2 दिन 4 दिन लेट भऽ गेलै खेनाइ के तै। अब 2-4 दिन लेटे हो रे गेलै। बौआ, हमरा बुझी डॉक्टर लगल है, बुझी कि मरि बुझी रोज जेतै, सुइया पर सुइया मरि पड़े। जेतै, कान दरद चलि जेतै। मरि जेतै। अहाँ के टन दे सुब सुब बाजू। साइ। हैं? नीक अहाँ तऽ लगैया? हमरा देखै छी, ख्याल केहन केहन बात अक्खड़ करै। छी अहाँ। ए भौजी, नीक नीक बाजू। आइ एगो बात कहू, जे इंसान दवाई खाइ छै से 5-10 रुपया के बिस्कुटो आबि कऽ तखन दवाई खा लै पैसा छै। दै ई छियै, किरदानी छै। हरियरका नोट दै छियै। हम कतऽ देबै हरियरका अरे रोटी? बौआ, डॉक्टर कहने बाहर के सामान नहीं खाए, भोरे भोर खा के आ दवाई खाए। आ नहि, डॉक्टर ई कहने छै साँझ के जाओ आ दोकान पर जाके चॉप मुरही खाओ। अहाँ देखै जाइ छी, चॉप देखै मुरही जाइ छी। खाओ। नहीं देखै छी तऽ बात नहीं ए देखै छी भौजी, तऽ अहाँ जे खा लिअ। देखलियै तैं दुआरे कहै छियै, देखा, देखा। बुझलहुँ? रे इहो बात एक गोटा तऽ उठबे हो, ऊपर वाला देखै हँ छी। तऽ ऊपर वाला साथ में देखै आ छियै, देखियौ, ऊपर वाला नाट्य होइ किनको आ देखै देखू बौआ, केना अहाँ हमरा पटीदार बेटा- जकाँ छै आ अथी की कऽ रहल पटीदार? छी। हमरा बेटा से बातचीत होइ हो? हैं? हमरा बेटा हमरा अहाँ बेटा से कहाँ बात होइया, हैं? जो बौआ जे होइ है जो देख नहि। ले। की पट्टेदार जकाँ करै छियै से कहू ने? अहूँ सब टोलक लोक छियै, बुझलहुँ? पट्टेदारे वाला अहूँ बात सब भऽ घरमे गेलै ने, बाप हैं? यऽ, बूढ़ यऽ, माय बूढ़ यऽ, घरवाली यऽ, एहन दशा होइ छै? ई सब नहि हेतै, आ छोड़ू। एहन आइ दशा आइ होइ छोड़ा। छै? अरे अहाँ की करै छियै? बौआ, रहऽ हम दियौ। जे ठानने छियै ठीक कऽ रहल रहऽ छियै दियौ, अपना करऽ ज्ञान। दियौ, अखन थुनही छै तऽ करै छै आ करब। काल्हि थुनही गिरतै तखन की ए, देखतै? हँ? देख तखन की काका, देखतै? देख सही बात बताबै छियौ, पुतहुए काम एता आर अहूँके जे छै ने ससुरे काम ई हमरा नहि, काम नहि, है। हमरा ई- नहि। ई तऽ चाहे हमरा लेल काल्हि मरे कोनो बुढ़वा ससुर से आइ नहि। मरे, ई चाहे हँ, काल्हि मरे से तऽ आइ एगो मरे। बात सुनियौ अहाँ सब। देखियौ। हमरा लेल कोनो ससुर नहि आ नहि हमरो लेल पुतोह नहि, हमरो हमर लेल ससुर मरि गेल, जा मरि गेल हमर अपन ससुर। रास्ता नापू। हँ, अपना हम अपन तू तऽ रास्ते समझदार नापै छह, तू बाहर जाइ छह, तोरा समझदारी तऽ घुसारि देलक। सर समाज में तोरे आँय? रास्ता नहि, हैं? पुतहुए काम छी। वाह, मिश्री ला- के पटक्का उड़िया छै, पटक्का। उड़िएबे करत। पटक्का उड़िया छै। इएह बड़ बौआ नीक छै। लाज सरवन बुझ कुमार से बेटा हम छै, ओहिके गाँव बाद। घर नहि निकलै छी, कोइ नहि पता के हँ चलै तऽ है काल्हि कि खुना एना। एक बात हम कहि दै छी, काल्हि खुना किछु हेतै ने, हुँ पर पड़ल रहतै ने तऽ नहि देखबै, ठीक छै? हँ, तखन अहाँ सब नहि कहबै। देखब, नहि देखब, जा, ठीक जा। छै ने? तखन एको बेर नहि देखब, बनबे बाजो। पता नहि अहाँ सबमे की